कहलियौ की साला लॉकडाउन जब से लगलै ने हँ तब से तऽ अपना सबके रोजी रोटी बंद भऽ गेलै। हँ। की बुझली? कह ने, कहबी तब ने। से तऽ आना ठाढ़ रह। हँ। घरमे खर्चा पानी लए कुछ पैसा नहि छै। तोरा छौ? हमरो नहि अछि। तऽ सुन ने, एकर तऽ किछु दिमाग लगेबै ने। एगो बात बुझल छौ? लॉकडाउन तऽ जे छै से छै। आँय, अपना सबके एगो पबनी नहि होइ छौ? हँ। हँ। सुन ने, तऽ अहू लए ने किछु चाही। पैसा हेतै तबे ने किछु करबै गै। सुन ने, सुन ने। आँय? पबनी पाबनि जे कुछ भी रहै, हँ। ओ सबसँ बात नहि छै, लेकिन अपना सबके तऽ ई परम्परा छै ने जे सब दिनसँ तऽ अपना सबके लूटमार केलिए हन। तऽ उएह ने हम कहि रहल छियौ जे ओकरो जोगाड़ नहि करबै तऽ ई चीज सोचबिही ने जे केना की करब, नहि करब। लूटैके देखै छी हम बाइक लऽ कऽ एहि दुआरे। नहि नहि, बड़ तोहर ड्रेस ठीक छौ, लेकिन एगो तू अमीर वाला रहबू, हम गरीबके ड्रेसमे रहबै। कोइ तोरे पर मरतौ, कोइ हमरे रक्षा करतै। हँ। की बुझली? यानी केनाहु के तऽ पब्लिक के चुतिया बनबैके छै। हँ, पैसा एते खड़ा रह, बुझली? साला जै गो गाड़ी वाला के देखै छियै ने, तै गो डबल डबल छै, सिंगल मिलबे नहि करै छै। आ नहि तऽ एगो काम करिहे, बुझली? हँ। रोड पर ना तू सुतमे? के हम? हाँ। सुति रहबो केना ने सुति रहबो? सुन ने, रोड पर सुति रहिती आ बप बप चिचियैती। नहीं नहीं, चिचिएबी कथी ले? जखनी हम पड़ल रहबो, गाड़ी वाला अयतौ ना, बुझली, हमरा लग में, हँ। तखनी जाकऽ तू जे कालेर धऽ लिहे। ठीक छै? गे। ये सनिचरी। हाँ। अरे, कालर तऽ धऽ लेबै, बुझली? तू कहि दही जे एक्सीडेंट भऽ गेल छै, पापा चिचियैती। कोनो गाड़ी वाला तोरा बैठबैके कोशिश करतै ने, तकर बाद की कहै छै, हम ओकरा कालर हाँ, ओ ठीक रहतौ। हाँ। से कह ने, बुद्धि से काम लैके छै, दिमाग से काज लैके छै। अच्छा अच्छा। बुझली? सही बात, सही आ बात। बढ़िआँ से लूटैके छै, से कहि देलियौ हन। अन्दर छोड़ा छोड़ी के तू भागऽ लगै छली, से भागिए नहि डरसँ, से कहि देलियौ हन। नहि भागबो। बुझली? लागै छै कोइ आबि रहल छै, रुक। की भेलै? एक्सीडेंट भऽ गेलै हन। एक्सीडेंट भऽ गेलै? एक्सीडेंट भऽ गेलै तऽ डॉक्टर तऽ लऽ चलियौ। क्यों ना उठेला तऽ डॉक्टर जारी के कथी करे लगलिए? आ छोड़ ना, जारी को नाटक भऽ गेलै। ठीके कहलियै। हाँ? साइड बोलो तऽ, साइड साइड। छोड़ ना। मोबाइल निकाल, मोबाइल। मोबाइल निकाल। ई कोन आदत भऽ गेलै? माने का एक्सीडेंट नहि भेल, नाटक अहाँ सब करै छलियै? अगर ज्यादा जुबान लड़ाबी ना तऽ अभी छुरी निकाल कऽ मारो पेट में, चापा मोबाइल निकाल ना, निकाल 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 निकाल, सब निकाल, रख दे सब चीज। ई कोन आदत अहाँ सबके भऽ गेल? ओहि जगह में देखी ने, ओहि जगह में जल्दी सी पकड़, तू पकड़। रुक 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 रुक, जल्दी जल्दी रख, जल्दी। भिखारी कहीं के। जल्दी रख ना, जल्दी रख ना। देखी, तू सब ठीक काम नहीं कर रहल छी जे कहि देलहुँ। और कुछ रख। पुलिस के कहि देबो, खबर कर देबो पुलिस के, दुनू के पकड़ा देबो। तू सब धंधा करै छी की? अब पीछा वाला ज्यादा बोलेगा तू रे, अब ये टपका देंगे हाथ पे घोंसले बोला। पकड़ पकड़, अच्छा लगता है रे? हां, लड़की लड़की छाड़े का तू आता है? हम लड़की छेड़लियो? लड़की नहीं छेड़ा तू। एक तो रुपया लिया कर, ऊपर से भला के जमाने नहीं कर। मार के पकड़ के अबे। सुन ना, हम आदमी के पुलिस के धमकी दे रहा है तू। देख, भाग ना यहाँ से, भाग ना। धमकी देगा रे? धमकी देगा हमको? ना। निकालूंगा अभी ये। हाँ, साला टपका देंगे। कभी भी अगर किसी को बताए ना तो समझ ले तुमको खैरियत नहीं, समझ गए? क्या बोल रहे हैं? बाप रे, बाप रे, बाबू, मैं गई, मैं गई, बाप रे, मैं गई, बाप रे। रुक, आगे रुक, आगे रुक ना। मैं गई, बाप रे। हमरा छोड़ दिया, हमरा जाय दिया। मोबाइल हमर लऽ लेली ने, पाइ लऽ लेली ने, आब हमरा छोड़ दिया, जाय दिया। बताबो करबी? नहीं बतेबै। गाड़ी के चाबी हमरा दऽ दिया। केकरो नहीं ना बताबी। नहीं केकरो बतेबै। गाड़ी के चाबी हमरा दे दियो, हमरा जाय दियो। अगर बता दली केकरो तू जगर उ छौरी जी लुटारा बनल छै समाज रे जिंदा ने छोड़वा करे समझ के नहीं? कोन फेरा में फंस गेली? ले चाबी ले जो, निकल बे। अरे साले, समझ में नहीं आ रहा, निकल। किसी को अगर बताया ना तो समझ ले तू, साले टपका डालूंगी। मजा आ गया। देख लेलिए अहाँ सब, आइ काल्हि में भलाई के जमाने नहीं है। अगर कहीं भी रास्ता पेरा में जाइ छी, सफर कऽ रहल छी, तऽ कोई अगर रोकत, इशारा देत, तऽ नहि रुकत। नहि तऽ देखियौ, जेना हमर हाल भेलै तेनाहिते ओहो सबके हाल भऽ जायत। मोबाइलो छीन लेलक आ पाइयो छीन लेलक। तऽ मुश्किल से बुझियौ मोटरसाइकिल दऽ देलक ते, नहि तऽ तेहन ई सब हरामजादी छलै जे चक्कुओ भोंकि देत, मारि देत। ताहि दुआरे अहाँ सब कहीं भी जायब तऽ सावधान रहब आ सतर्क रहब। साला, मजा आ गया। सनिचरी। अच्छा। आब बताओ, बुझली ना, तोरा कहै छलियो ना। देख। दिमाग देख। लगा। निकल निकल, क्या वो पूंजी यार हाथ लगले। ज्यादा हम लेबो से कहि देलियो हन, बुझली? अच्छा। हाया देखी मोबाइल। हाथ चलवा घर में, हाँ। तो चाबी तो हम हिसाब तो लेबर में ज्यादा तू। ये तो सामान लगा भाग लियो ना हम से। तोरा तोरा पास कहलो था। सुन ना, तोरा पास बड़का मोबाइल छो, ठीक छै? बड़का मोबाइल हमरा लग नहीं है, बात मान। तो ले, तू मोबाइल ले ले, हम पैसा लऽ लै छी साला। बड़का में तो 5,000 के मोबाइल होतै। सुन ना, आइ काल्हि के भिखारी के जेब में पैसो नहीं रहै छै। ठीके। साला कहै छी। चलतो मोटरसाइकिल से आ जेकरा पर चोट करै छै ने जे कुछ हेतै एकरा पास, साला निकले छै कंगाल। हे, अच्छा कोई बात नहीं, 2 दिन के खर्चा निकलि गेलै अपना। एकदम से। सुन ना, एखन 2 दिन के खर्चा निकलले हन, फेर देखबै एहि सब बड़का चल ना। पार्टी भेटतै, चल ना। और अपना फंसतै। सबके तऽ कामे इएह छै फंसबै के, मुर्गी फंसतै। चल, देखै छियै दोसर।